मन व्याकुल ये चटनी नीक लगे में गुड़ दऽ के जे खट मिट्टी जे बनेबै तऽ ओ तऽ आओर नीक लगे है। रुकू तोड़े छी पहिले एकरा रुकू तऽ। हाँ सही बात सही बात रुकू तोड़ दू पहिले मारि ढेपा से मारि ढेपा से तोड़ दू हे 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 आय आ ढेपा लगे नहि टूटे दाय नहीं गिरलै ये ढेपा लगे नहि टूटत आय। नहि टूटत ढेपा नहीं टूटतै नहि आय ओइ ओइ नहीं टूटत देखो ना टूटे केना होता है ऐसे बढ़िया करू हाँ। आ गाछ पर चढ़ू गाछ पर हाँ। गिरना गिरना सही में हाँ। गाछ पर जाके भरा दियो के ना लेकिन ई गाछ तो है दोसर कोई के अरे वो तो बुझली कि दोसर कोई के गाछ है हाँ। लेकिन की होता है 2 मिनट लगते जाकर चढ़ के फटक से तोड़ के उतर जेबे के देखो गेले चढ़ू चढ़ू भौजी हाँ, कनी ढकेल चल, दियो, चल। अब ढकेल दियो हमरा फटाक से चढ़ के चटाक से आम तोड़ के उतर देबे देखो पता नहीं लगते गिरने गई चिकन से गिरने पर रुक रुक चढ़ जा ओए जोर लगा के चढ़ू हाँ चढ़ गेलिए चढ़ गेलिए और यार हाँ जाओ तो बीच अब हम गिरे हम बीच हाँ चढ़ू ना हाँ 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 चढ़ू गई मैं गई सरिया के चढ़ब हाँ ये हाँ। राइट जाओ वहाँ पीछे लाओ हाँ हम जाइ छलिए हाँ ओए सरिया के हाँ हाँ तोरू आ गिरा हाँ तोरू ना ओए हिलाओ हिलाओ ऐ गई दाई गई दाई गिरल हाँ हाँ गिरल जल्दी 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 हाँ जल्दी जल्दी पीछे छी बाबूजी ये पीछे जल्दी यहाँ देखी छी ये दाई के दाई जल्दी से ना पीछे बहुते बना बहुते बहुते बीच लेली हाँ से। देखिए एमरो गिरल ये ए ए ए ए पान पी अर्र आ आ आ अर्र अले ले ले आ आ आ आ दादा हो ओ बकली आन ललिया हो एला रे ओ दादा आय ओ बकली जब के आन ललिए बोझा सबके बोझा बांध दा। अर्र अच्छा ठीक है बकरी का बांध दे छै का हाँ। एहन कर या सुन ना इधर आना अर्र ओ छोड़ की में बच्चा? जेता बता रहते बकरी हां कहलियौ की की साँझ के टाइम है का हाँ। जानी अपन जे आम के गाछी है अच्छा ताहि में मौगी छोड़ी सब जाए जाए का निकास बारी करे ले हाँ। बुझाली आ टिकला तोड़ ले ओहि में से अपना गाछी में छे चटनी खाए ले हाँ तो दादा हमरा किया ने कहै छै तऽ हम ओते ओगल ने लेतियै गाछिए में तें दुआरे कि तुरंत जो तुरंत जो आ गाछ लग बैठल रही है अच्छा आ जे मौगी छोड़ी है तो तुमरा तू कही है तू खाली बुझाली ठीक है दादा हम अखन के अखन जाइ छियै आ गाछी में बैठल रहबा आ कोई छोली मौगी एते चुकला तोले ला की गदगदा देबै छोदी ठीक है की जा जाइ छियै जा जल्दी आ बकरी के बांधि दियक सबके हम सबके बांधि दै छियै का। देखियौ पछुआ सब में भागि गेल हेतै बकरी हम जाइ छियै तोरा सब बकरी के हम बांधि दै छियै गोट के जे भगल उतर भगल उतर कते बिछललै देखियौ ना देखिन चारू के तऽ नाम छितै और बिछु आ ना उतरू ना ये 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 चली गई कतिया चलियो तू हमला गाछ पर चल के आम तो नीचे से चली से चल गई आय। गई ये तू हमला गाछ पर चल के किया आम तो ली गई ओ आम आम खट मीठी खट मीठी आम तोड़ लिए तोर बाप के लिखल हो जे खसमिती बनबै ला तू तोड़ लेलही तोड़ लिए ना गिरल छलै बिछलियै हां ए भाई अखन नहीं देखलियो हम तोरा तू उतलत गई के पालो के कपाल गमे गई हमर कपार पर भी हुआ गई हमर तोर कपार कपाल खोलू ना जा, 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 भाई दियो रुक, रुक, भाई दियो तू हमरा गाछ पर क्या चलल छै रुक तू रुक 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 हमर बात सुन आम गाछ पर चल के पूरा टिकला झाल देलकै देखी त अरे। कते टिकला छलै चपता झाल देलकै एक मिनट हमर बात तो सुन तू पहले दे तोर नाना कहौ जे तोर बात सुनियौ हाँ, एक मिनट साइड में रहो अच्छा छोरा के केना पटाबी से हमरा पता है पटा पटा पटाबे के छै हां आ बीच सब कथि के छलै कथि के छलियै कथी कहै छलियौ तोरा बाप कहौ कि दादा कहौ कि नाना कहौ छोरा रे केहन तू छै रे हम चाहै छी तोरा अपन राजा बनावे ला तू हमरा कहै छी कि कपार फोड़ देबा तू हमरा राजा बनबै ला चाहै छी हाँ, हम चाहै छी हम तोहर रानी और तू हमर राजा बन जो हम तोहर राजा तू हमर रानी हाँ। कते मन लगते हम रानी और तू राजा राजा हैं बज गेले बाजा हैं रे रे की भेलौ रे रे छोरा गे मैं गे लगे बेहोश भऽ गेलै तनी बैलू बेहोश किया भऽ गेलै तू बेहोश नहि भेल छलियै हाँ। हमरा बुझाय हमरा दाँती लागि गेल छलै हाँ। हाँ हाँ। तोहर याद में अच्छा। केना दाँती छोला देली गे तू थूक धक हाँ। गे हम तो लाजा बनबो तऽ तू हमरा थूक दऽ के दाँती छोलेबी अरे तू तो हमर हमरा खातिर कुछ कर सके छी ने हाँ। हम रानी तू राजा हम दूल्हा हाँ तू दूल्हा हम दुल्हन आई बाप रे बाप रे कते नीक लगते ना पा दुनू के चूड़ी बड़ी सुंदर नीक लगते गे कहलियो की की? चल ना तो बियाह कऽ लै छी अपना दुनू के लागे अखनी ओ जोआग ला तो मना लेबै दाई जी ओ तुरंते बच्चा जन्मा देबै। अरे अखन तू बच्चा छी त बच्चा के न जन्मा देबी रे। ए हमरा मालूम है ना, किया कि हम ही लो जाइ छियै बहुत नंग बकली के बहबै ले। हां टुंटी वाला बा केहन छै तू रे? दिन समय खराब है का। आँय, आ हमर पोता गेलै गाछी से एखन तक घुमि कऽ नहि एलै हन। देखै छियै जाकऽ, जाकऽ देखै छियै का। शामके टाइम है ना, कुछो भऽ सकै है का। आ ओनाहितो जे आम काठीके सीजन है का, मौगी सब गाछीमे घुसि जाइ है, टिकला तोड़ि लै है, कसौनी बनाबै ला, अचार बनाबै ला, चटनी खाय ला। तें दुआरे जाकऽ देखै छियै का, कियाकि पोता बुते ओते बड़का गाछी नहि सम्हरि सकै है। हाँ कहि तऽ देलियै हन, लेकिन देखे पड़तै अपने से, अपने से देखे पड़तै। ओते बड़का गाछीके जे है रुपैआ लगा कऽ खरीदली हन, छेहा पूरा मालदह है, छेहा पूरा मालदह। ओकरा नीक से देख रेख नहि करबै तऽ एको गो आम बचतै? एको गो आम नहि बचतै का। ताहि दुआरे ओकरा पूरा निगरानी जे है नीक से करे पड़तै। ले एक गो दिल चाही दू दू गो जान, केकला लखबै हो भगवान। एक गो दिल चाही दू दू गो जान, केकला लखबै हो भगवान। बिहल की हमला पर मोलै छै, कुमल की हमला छै प्याल कलै छै। आ आफत में पड़ गेलौं परान, ऐ सरबत दिल चाही दुनू कान। दादा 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 दादा, हमरा कथी ना बैठे रहियौ का? आँय? आम तोगर एकर बही दादा आबि करे। गेलै, आब की होतै? आँय? आ की करै छै तू? की करै छै जे? आब की होतै देख लेलकै। अरे बाप, देखियौ समचिकनी सबके। आँय? स्टाइल धैज के हमर पोता के लोभा रहलियै हन। आ टुकला फेकै छियै। भागू ना तऽ टुकला। भागू। आइ छौरी, आइ, आइ छौरी। कहाँ तू चलला? आइ, हम घरे बाबू हल्ला कर छथि, भरोसा करे ले। तोरा छोड़बौ नहि, दंड जुर्माना कऽ के रहबौ हम। दंड जुर्माना। चल दहक ना अगला। के हौ? आई मौसी हौ। ना। हाँ रे, मौसी। हौ। सरबा मौसी हौ, टंगरी तोड़ बसी दे। हमरा छोड़ ना कक्का। ओना के गाछी बिरछी ने भऽ गेलै हन। हैं? रुपैआ खा गेलै रुपैआ। कक्का हाथ छोड़ देना, हाथ छोड़ देना हे। ओना नहि, ओना नहि। गोर लगै छियो। दूगो लोग के हम कहबै, दूगो पर लोग के- पंचायती बैठेबौ, तब हम छोड़बौ हम। ओना ई हमला जे बियाह करते दादा, ई हमला जे बियाह करते। की कहली? बुझला हां। गै पोपी, कतौ ने देखा छै पोपी गै। अरे तोरी के या चुआइ के चल एले हन। बाबू, बाबू अपना खेत बता दै छै। छै तऽ। झोना लाल, अहाँ के ई बेटी है? हाँ, हमरे बेटी छै। बैठियौ। ए, अहाँ पर पंचायती हम बैठा देब, बैठा देब पंचायती अहाँ पर। की पंचायती हौ? की बजै छी? हमरा पहिले समझाबै दियौ हमरा अपना बेटी के। अहाँ के बेटी हमरा आम गाछ पर चढ़ि कऽ आ टिकला तोड़ लेलक हन। बाप रे बाप। हाँ। पर नाम बेचे ला टुकड़ा तोड़े ले। नहि हम बाबू। छोड़ब नहीं यहाँ के, छोड़ब नहीं। अपना ने जे खेत बता, ओ बाबू। टुकड़ा लाबे आ खेत में छीट देबे त मार गाछ भ जेतै। केहन कीड़ा बात भऽ करै जेतै। छै, केहन बात करै छै? खेती में कहूँ टुकला भेलैया? खेती में तऽ गहूम भेलै, आँय, गहूम। केहन बात करै छै? कहाँ गेलियै? बाप रे बाप, देखियौ देखियौ, हम कता कता खोजै छियै। देखियौ एता पर दीहो रानी है, यहाँ पर दीहो रानी है। छोड़ब नहीं यहाँ के हम। ये फोन बजे छो। की करै छै एतऽ? देखो ना कते टिकला तोड़लक ई। हैं? आ क्या छा तू रे? बाप रे बाप। तोरा बाबू हौ ई? ई अपना बाड़ी में दुनिया के मालदह किशन भोग फड़ल है, हाँ। से नहीं निकल गया, दोसर के गाछी के अंतर बड़ निकल गया। हाँ। निकल गया। हाँ? नहीं, ढोरबा वाला आम बड़ मीठ लगै है। क्या दुआरे हमरा गाछी में अबै है? है, क्या सबटा दुआरे? उ छोरी के गेल धरे, उ छोरी पकड़ के ला। हम कहाँ कहलियै? कुमर छिन्नी। हे, हे, मारि नहि सकै छै एक बेर। की बुझै छै यौ? छुटाइ के की बात नहि बुझै छै? मुँह सम्हार के बाजू। अहाँ मुँह सम्हार के बाजू। पर पंचायती बैठा दे वहाँ पर हम। बाप काल हुआ पंचायती कऽ के यौ। हे, की कथी? बुझै छियै यौ? तऽ बैठाब ने पंचायती हम। की उखाड़ि लेत हमर? उखाड़ दे। केहन केहन पंचायती जेबै हम मानिते नहि छियै। ओ नहि मानै छियै। आँय? चल चल छोड़, हम छोड़। क्या चल तू पहले घर पर, तोरा हम बतबै छी। चल तू घर। हे, जा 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 बाबू के लऽ कऽ भगबे नहि उ जुआन की के। आई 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 भगबे दादा, ये चली चला चला गाछ पर चल। चल तब। गे या कुमार खेली या बाबा दही गे। पकड़ा ना हो दादा, पकड़ा ना, पकड़ा। तोर मारे तू ही बदमाशी को जा तू ही। आय ओना के तोरा समझा देलियौ कि गाछ लंग बैठ के गाछ के ओगरबाही करिया, रखवारी करिया। आय तोर के लागलै सब टिकला रे? अरे हम तो लकवाली कॉलेज चलिए, लेकिन हमला उ चली जी पता लेलकै, कहलकै कि तोरा हम कनिया बनबो। ओ। हाँ। ताहि दुआरे तोरा पूरा तुला सब दऽ देली नहि, ताहि दुआरे? हम नहि तऽ बाप रे बाप। कोई कुछ कोई तो घर के संपत्ति लोग बेचते है। आय यह तोरा बुझे समझे नहीं अबै हौका, यह बुझे समझे नहीं। दादा, हम केना के बियाह कोनो कॉलेज वाले चौक छै, हम ओकरा कहलिए तोड़ि ले। बुझक सरवा मुँह माछ के पम्ही भेलै नहीं आ बियाह कैला उमताल छै। आय रे, उमताल छै तो हा हा हा, सरवा कहीं के जा घर देखलिए सरकार बाबू, अपने सब देखलिए हमर बोलबा पोता के। आय कहलिए आम गाछी दऽ कऽ ओगर बौआ, आ से देखियौ छड़ी सब कहलकै जे बियाह करबो तोरा से, आ ताहि दुआरे सबटा आम के टिकला तोड़ि कऽ दऽ देलकै। बुझियौ तऽ एहनो पोता होइ है का? आँय, एक नंबर के उकपाती पोता अहाँके, एक नंबर के। की करू, पोता है तें दुआरे बात के गम खाइ छी, बुझलहुँ? दोसरा आदमी रहितै तऽ बदमे मारतियै हम।